कतौ देखै छै कतौ ने नजर पर आबै छै। अरे देख जरा तू दिल रुबा, ऐसा मौसम तो आए कई साल में। देखी तो रुसना यो यो रुसना। हाँ की भेल? गे दैया गे, कतऽ से बजै छियै यो? कतऽ छियै? तो चिन्ह देखै छियै। जब बुझै छियै हम एतबी टा के छियै, एक बित्ता के, तऽ एतऽ सामने मे नहि आबैके चाही। लोक देखबै तऽ ने अहाँके बजेबै। ये की कहै छियै हमरा बितवा, अहाँ हमरा से जते प्यार करबै ने हम ओते बड़का हेबै की। ए से बात है। अच्छा हाँ की भेल ये? सुनू ने बाबू, आउ ने एतऽ, निकलू ने। हाँ, की भेल? हर अहाँ समय तऽ तऽ कहियो हल्ले करै टाइम के छै। वैल्यू नहि दै छियै। चलू। धानो ने काटऽ दै छै हे तोरे के। एतऽ बैसू तऽ बैसू। अहाँके मनमे कथी चलैए से कहू तऽ कनी। हे, हमरा मनमे की चलतै अहाँ कहू तऽ। आँय, अहाँ अपने मुँहसँ कहलियै कि जे अहाँ रेडी भए कऽ रहू, फूल चोभी कपड़ा लत्ता लगा कऽ रहू आ घुमय लए जेबै। अहाँ अपने आबि कऽ खेतमे धान काटै छियै तऽ कखन हमरा घुमबै लए लऽ कऽ जेबै? ये बात पर रिसा जाइ छियै ने तऽ अहाँ कहै छियै रिसा जाइ छियै। ए, की रिसाइ छियै? चलू ने आब जेबै तऽ की हेतै? अखन आब कते- जेबै? अखन कते दिन अहाँ छै एखन देखू तक तऽ। नहेनो नहि छियै, कपड़ो नहि निकाल लगेने छियै, केना जेबै? 10 मिनटमे हम फ्रेश भए कऽ निकलि जायब। कहाँ केना बुझाइए अहाँ? नहि, अहाँके सब दिनके इएह आदत रहैए। जाउ, हम नहि बजायब अहाँके, जाउ। बाप रे बाप, सौंसे कोला छोपि लेलियै, लेकिन हमरा अङ्गना लऽ कऽ एको रत्ती छै देहमे पानि। कते धान छै देखी तऽ, हे एना छिटल रहतै आ पाते पात जब बिछने जेबही तऽ समटल जेतै ने दाना छियै। छिटल छै तऽ की करबै बापा, हुड़िया लए छिटल छै। असगरे हम मरबै? एको रत्ती ढेकार नहि छै, एको रत्ती चिन्ता नहि छै। पियाससँ भूखसँ दम दम नुड़ियाए, प्राण छूटल जाइए, लेकिन गम नहि छै एको रत्ती। दाना दमसँ छथि होइ छै से सुझै छै आ लोकके भए गेलै सौंसे दुनिया लोकके छै, एकरा कोनो ढेकार नहि छै। हमे छुछे एलियै दलकल, एक भिनसर एलही तऽ 4टा पजाना के छोपली है, हरदम भूखे या पियासे रहै छ। एको रत्ती लाजो होइ छै बजैत? हैं होइ छै एको रत्ती लाजो शर्मो होइ छै बुढ़बाके? केहन के बजै छै जे ई 2टा पाँजा छोपलियै भूख आ पियास। हम कहै हैं? छियौ जन्म छियै अपन काम छियै, खा लेबै नहा लेबै आ तब एबै करबै। असगरे छियै, हमरा अंगनामे बेटी नहि छै, घरवाला नहि छै, आब लोग नहि छै जे हम हम अखनी अंगना से एलियै, हम कहलियै छौड़िये खेतेमे छै, कतौ कोइ नहि छौ अंगनामे। छौड़ी नहि छै अंगनामे? डाँटी फड़की दादा लगल गो। अछि। की कहले? कहै छौ बेटी कतऽ गेलै? बुढ़िया कहै छौ बेटी कतऽ गेलै? हँ सएह कहै छै। लेकिन हम नहि बुझने रहियै एहन बात सब। की भेलै? लोग प्रेम करै छै, लव करै छै, तब कनि 5 फीटासँ अपनो कनि देख कऽ। ई तऽ तेहन संगे तोहर फुलचोबी लव करै छौ ने जे फुलचोबीके घुटियो लए नहि जुमै छौ तऽ ओ मुनसा। की के कहब? अरे की बाजऽ लागै छी तू? हँ गे, देह लगबै अपन लागै छी। शपथ हम अखनी देखलियै। तोकरा तऽ तू की की बना कऽ छोड़ि देबही दादा, से हम हे, बुझै छी। हमर बात के विश्वास रोक नहि करै छी। चल तोरा देखा देतौ। पढ़ते पढ़ते पढ़ा देतौ सबके। हम झूठ कहबो? ई आगि लगबै ले हमरा घर अरे मे। नहि, घर पर गेल कहियो नहि एहन धंधा छै हमरा बेटी के। चल हम नहि आ ओ मुँह से कहै छै देखला के गारंटी। तब कहै छै आ कि ओहिना तू शांति ई देखबऽ बुढ़िया लगै। ओहिना खाली कर। चल हम नजर के सामने में देखा। चल ही चल चल ने तऽ कहू चल। चल हम तोरा की नहि विश्वास करबै हेतौ, ओहि चल। दिन? हे उ मुनसा छै कि के छै एतने टाक छै गो? ओतनी अरे टा धिया लोग पुता भेलै हेतै है। कोइ, धिया गाड़ी पुता। सब झूठे छियै तऽ। अले चल तू अपने नजर से देखबी नखनी। ओतनी टा कनि ओतनो टा लोग तऽ भेलै। छोटे छै गो उ तोरी के नहि तऽ हम मनुष्य बच्चा छियै कि कथी के छियै? मनुष्य के छियै। धिया पुता से ने गप सप करै छै रे। धिया पुता नहि छियै के मोछ दाढ़ी सब चीज भए गेल छै कि मुनसा छियै के छै एतने टा गेलै कि। गौ बाप, चल तऽ देखबै। ओतनी टा लोक कह देखने छी बाप जाउ। हमरो हँसी लागै। हमरो हँसी लगैया। अरे झूलू चल के देखी। हम जे देखलियो ने से दिमागे ने काम। लोग तऽ बड़ा में लगे जेतै। पुल से भी लतने टाके छै देखबो ने करियो। ए, कहाँ हमर बेटी के खाद सूरत एहन देखै में पढ़ल लिखल सब बितबा से हमर बेटी लव करत। अच्छा अहाँके कहैके मतलब इहे ने आइ घुमै लए नहि जेबै, दोसर दिन जेबै तऽ ठीक छै। एहने टाइम पास टिकटॉक आओर बना कऽ करि दै छै। घर नहि जेबै हम अखनी अभी। ये हमरा तऽ कनि डर होइत रहै छै, अहाँ तऽ हमर कहियो साथ नहि छोड़बै ने। केहन बात करै छी बाबू अहाँ? अहाँके साथ छोड़नाइ आ भगवानके घर जेनाइ बात बराबर होइ छै हमरा लागी। अहाँके हम छोड़ि कऽ जाइए नहि सकै छी। अहाँ हमर दिलके राजा या छी। ने तू तू या ने नहि विश्वास छौ तऽ हैया देखी की। बाबू गौ बाबू, हे गै हे गै हे गै दुश्मन। मारे जो एना के गै। कुत्ती गै। कोना गेल दादा गौ? अनिया बात। ए वो देखी बुढ़बा के पता या ने दर्शन गौ। जब तो या ने रे उठ रे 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 रुक तू भागे देखो बाबू गो हगौ देखी छौड़ा कतना टाके छै गो बाबू गो हमने बुझना नहीं हगौ अपने तो बेटा छै त की गो अरे भागने के ना भागने ए के के अतः या के छै गे ए हगौ के बाबू छियै ई? के छै गे देखी कते टाके छै छड़ा देख देख ए, तो है ई कहाँ ए या देखी गुटिया लगता है देखी कहलियो ना बुलडोजर आ कहाँ ई रे कतऽ आयल छी तू बोल। हटा देख हट अरे पूछा दे देखो ए, दादा को रुको कतऽ दे आयल रहियै गो? हां हां देखी रुका ना हो रुका ना हो पटक पटक दे रुका ना छौड़ा कतना टाके छै देखी मार हाथ अखने मार दबा ए, त हम ससुर फांसी जी। लटक के मर हगो जेबो भागो हगो भागो ए ससुर जी हगो भागो हां चुप अहाँ हमरा मारि दियौ काटि दियौ कह देलियै पापा अखरा जे मारबो त हम भी खा के मर जेबो हम कह देलियै तो है हां त कथी हाँ, अरे ये भी ये दिन सा मारते मारते चम छोड़ा लेबो चिन्है छी तू हमरा बस ससुर जी बहुत सुनि लेलियै हम फूल चोभी से प्यार करै छियै हम ओकरा सब शादी करबै हाँ। अपन घर के माँ के पुतोह बनाबै हम हां के तू हाँ ससुर जी ओकरा कहले बुढ़वा का हाँ ससुर नहि लागतै के लागतै कत्ता तक चल गेलै ई गो देखी से रे गो बाबू हमरा से कहबे रे बुढ़वा रे हे मत दे हमर घर- देखै छी गा हमर बॉयफ्रेंड के नहीं छुप सकै छी कह देलियो आब केना तोरा करबै कखनी गो? गान में हाथ कखनी भले हमरा दुनू गोरा के काट दे काटि दे, मार दे मारि कोई दे। फर्क नहीं पड़ै छै चुल्ही पर चढ़ा दे मगर नहि हेबो देखी लगल। के? हां नहीं हेबो गो बाबू गो बाबू गे की देख के गए बाबू हे भगवान की देखली फूल चोबी गे की देखलियै तोरा ई बात था छौ ना कोयला के खान में से हीरा निकलै छै तहिना ई बुझी कोयला आ ओहि में से हमरा हीरा निकलत ई हीरा हीरा ई हां त अरे, हीरा ने त कथी अरे कतऽ से ले तू रे गो लाज होइए गो बाबू तोरा आरके तखन से बहुत किछु करि ले लेलक गो जाइ बा- छौ रुको हमहूँ अपन बाप के बोलबै छियै अखन हाँ। तोरा आरके देखा दै छियै अखन। गोली मार देतो हम लोग ना नहि, रुको ने अखन तखन हमर ससुर यौ त सब चुप भए जबी सकर दम हां हेलो पप्पा हो हां पप्पा हो तऽ हमरा देखो मारै छै ओ खेत में ओ गरका गरका के ओ। दसना खेत में सो कह दी हाँ बेसना के खेत में ओ। हां कहते लावे की कर छो गोली मार दे छो आबो जल्दी आबो तो आबै बाप छै रे हमर बाप ससुर जी छोरा एक बीस का देखी बाबू दादा आबो से आबो बोला आबो तो बाबा ने का बोला देखी पहले फोन देखी नीचा से ए, चल एकरो सब मत तोरा के फोन तोरा है छोरी फोन तोन सब छीनबे छोरा रखनी कथी लए छिनबी से रे, कते रसीला बैठबो बनि करबी गेलै। तऽ बराबरी हेबी तऽ बैठै छै तऽ बराबर नम्बरे रहै कथी छै छै रे कहिया बराबर भेलै आब कथी के will छै कथी भेलो रे कथी ले फोन करे रे पूछही ने ओकरे की भेलो रे तोरा कथी ले फोन बेटा करे छियो रे हमे ई हाँ। लव करै छियै तऽ ई सब दै ने मारै लव छै हमरा लव आरके। आँय, कहै छौ जरनेटर हे लव देखो त लव एक झापड़ लेके जेतो ना ओकरा की देखै छै ओकर बाप के देख छोरा तखनी तो घर हिम्मत देखाना छै हम लोग तीन चार ओहिना आदमी। बापा बाल सा छै ओहिना छै मनुष्य बच्चा छियो कि दोसर चीज से ससुर जी हट तो की तुम बाजै छै रे रे तू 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 चुप ना की बाजै छै रे हाँ हमरा आरके लव करै छियै पापा बियाह करबै लए चाहै तू करबी हाँ रे हाँ सही में प्यार करै छौ हाँ बहुत प्यार करै छी रे तोरा खातिर तऽ कतऽ कतऽ लड़की ताकलियै लेकिन तोरा कोई सेटिंगे नहि करै छलै एहन पुतोह जे भए जेतै तऽ तू टेंशन नहि ले तू 100% छी तऽ हम 500% तोरा पीठ पर सवार छी ककरो से डरे के नहि गौ भाग तोरी के न। अपने टा के लड़के हम एक छिन देखने ए छी तू भाषण नहि कर ए रे, ए जनरेटरा तू नहि बज जी, जनरेटरा के इंजीनियर लड़की छोरा इतना अरे चुप ना इंजीनियर लड़की डॉक्टर लड़की अच्छा पायलट लड़की हम्म। बुझै छी नर्स उ सकरा तऽ हमर बेटा इनकार कए देलकै रो ई आ तू कोन बात करै छी ई एक बीत के छोरा हर एक बीत के कहै छी आ चारि उंगली आर नीचा से छोट करबै एकरा हम दबिया से अहाँ के बजना से किछो हैत केना कने हैत ओ की सबसे करतै? पहिने सुनि हमे लिअ ई हमर राजी बात। तऽ की करबै अहाँ पाजी अहाँ सुनि लिअ सबसे हँ ठीक कहैया हमे ई राजी तऽ अहाँ की करबै पाजी केना करबै हम कोनो जाइ भाषा छियौ। समझी ओ बाप। सेटिंग क्या दियो जगह जमीन के कमी नहीं छै खाए पिए के कमी नहीं छै ससुर जी आप फरिया काबू हम दुनू आदमी जाइ छी अपने घरे जा सके छियै आब ए एकरा उल्टा मम्मी बांध पापा बांध कहि एकरा दियौ। उल्टा बांध रो, रो, हमहूँ सएह सोचै उल्टा बांध छियै। बान्हबी सबसे नहीं, पहिने नहीं। ओकरा हाथ लगबा सकबी थोड़े नहीं। चलू जाओ ए जा जीता भने जो बुझली आ भैंसा घर में नहीं बान्हिए है एकरा नहीं राखिए है जे कहीं भैंस हेक देलको तो तोपा जेतो बकरी घर में दिए है ताप भाई तू जे बजैत रहै छै ने ग बक बकरी में धमारी में जान ले समझी, रहे हे, तऽ ठीके कहली। ओते कच्चा खिलाड़ी नहीं समझियो अहाँ ई नहीं बुझियो जे उ छोट छै ई छै उ छै अहाँके उमर कते यऽ हमर 95 चलि रहल छै तऽ 94 ओकरो भए गेल छै अहाँ से की दाबी एके साल के कम 94 तऽ ओहिसँ की कम छै अरे की छोड़ बुझै दे छी? एतनी टा बाबर नहि तोरा में किछो लेके ककरा रे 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 रुसना अरे रे सुन रे अरे सुन आब ओ की ले जाही त यही सुन ना रे कहै आई त तोरे। आई त देखै छी की करै ओकर छै पावर ले त भिड़ाइ दे दे या त खुट्टा वाला फेर अरे या। अरे बस हाँ, गोर रे। देख लेबो अखनी ले तू लोहर हाँ की भेलो अरे चढ़ तकरा पर चढ़ न ऊपर चढ़े ले चली त कना चली एकरा तो हम मसल कराय के देलियै। हाँ वह बात मसल नहि देलियै एकरा फेर चुट्टी जो का मसूड़ दे तो नाक खटाक से गण में हाथ देबो अखनी पटक न देलियो त ककरा तू एकदम गुड़की ना चढ़ तेरे दाब तेरे काला से ए नै चुमते बारे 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 की आरो तरी बड़ी गाँव छै की देखली गौछ ए त कई गौछ में तू पार भए गेली हंसले रे देखी कना करै छै तू रे छोड़ दे दही रे सुन त कहलियो ने तोरा तो मसल कराय के मसल दे तू अखनी उठबा सकली तू तोरा बाड़िए छै जो बा जो मस्त काम कर अनिया जो न मत भाग अनिया ना समझी त केना करबे त क्या दियो सेटिंग तऽ हमरा कोन छै ओ दुनू गोरे के मिलानी छै तऽ हमरो तऽ झपा ए, ले केना करत हे तेरी के हाँ, ठीके बात 5 कहैया। लाख टाका में तऽ कुछो समझी? नहि करत त ठीक हां है बेसी लेन देन आ में कहियो एतै तऽ लाज हेतै ने हमरा हमरा है जे लोग भाई के पड़ा के चलत तऽ दोसर बात आ जो गे, हमरो के मोटरसाइकिल हेतै करै लए ओकरा। चाहै करो के करो हम नहि एहन बेटी के बियाह करबै हाथी सना बेटी के लुत्ती सना बर ए तू नहि करबी हम जएह मन करबै हेतै सएह करो हम जाओ घर दुआर ठीक है नहि त कहै रहब। छौ काल्हि जे एतौ ससुराल त एतना बाजार टाका रहतै, फसा कुदुर देबै, कुदुर घर तोरा गाछी लोग- पर चढ़ेबै लुखी बाना बना काम तोड़ेबै कार चलबै छै कार ओ ओहिमे मोटरसाइकिल के कोन जरूरी बड़े पड़तै को बटा ने जुमते ने दुइये प्राणी कार लए के एते जेतै से त कन्हा पकड़ चलो हमरा अक्सर कर दो हक सक की जे कार के हवे खोलि दै छै बैठे छै तऽ हां गेड़ी छै ने गेड़ी छै सेटिंग कए लिअ भए गेलै सेटिंग करबी दादा।